इदम पुष्पम ताम्बूल झाखथिन जानक जी की झाखथिन जानक जी की अब सीता रहल कुमार गे माई अब सीता रहल कुमार गे माई गैया के गोबरा से अंगना निपाओला अंगना निपाओला सोनामा के कलश बराओल गे माई सोनामा के कलश बरसाओल गे माई आमा हो बजनिया भैया बजा बाबा दादा सीता के लगना उताहुल गे माई सीता के लगना उताहुल गे माई सीता के सकल देखी झखथिन जानक जी की झखथिन जानक जी की अब सीता रहल कुमार गे माई अब सीता रहल कुमार गे माई एक कन्यादान के करता? खर आय कन्यादान के करता उनका बुलाओ हुनकर बाबूजी करथिन ने कन्यादान तऽ करथिन एकर बाबूजी नहि सुनै छियै यौ की कहलहुँ जे अहेँ कन्यादान कऽ लिअ ने किया तऽ चौठारीके भार लऽ कऽ तऽ अहीँ ने जेबै दाइ ओहिठमा तऽ ओतऽके जे होइ छै नियम जे नीमक ओहि दिन तऽ अहीँ ने खयबै हम तऽ नहि जेबै जे हम खयबै अगर हम नहि हम करबै कन्यादान तऽ सब दिन बेटी ओहिठमके किछु पानि तक नहि पी सकै छियै ताहि दुआरे अहीँ करि लिअ कन्यादान जल्दी करू कहलहुँ कि सोना जे छलै से ओ नाकवला अहाँके जेबीमे यऽ हाथमे धऽ लेब कथी कथी दान करबै जे सामने लऽ जाउ ने पंडीजी हँ की करबै जे जोड़ले हन से या सामनेमे छै आओर सब चीजके तऽ पैसे समधि गिनती लऽ लेलखिन तऽ कथी हम देबै एतऽ तक जेकि बिछानके लेल एगो पलङ्गड़ीके रहै ओहोके पैसा लऽ लेलखिन चलू किछु नहि एनाहिते होइ छै की करबै अरे दिए वाला के घटे नहि है आ लिए वाला के तऽ मन बढ़ते जाइ है की कहबै हँ ओकरा तऽ आ जाइ छै आओर चाही आओर चाही गरीब दुखिया के समझे चढ़ाए बाबा बसला मारा बचरी जंगिया चढ़ाए बाबा बसला मारा बचरी बाबा करुणा करिया दान हे आहे बाबा करुणा कन्या दान हे जनिया चढ़ाए बाबा बैसाला मारा बचरी जनिया चढ़ाए बाबा बैसाला मारा बचरी बाबा करुणा करिया दान हे बाबा करुणा गे लक्ष्मीनिया बेटी गे हमर लक्ष्मीनिया बेटी के गे हमर घर आंगन सुना कऽ के तू चलि जेबे गे आ दिल जला के आइ उसरैग देलखिन आइ कन्यादान भऽ गेलै हमर बेटी आइ पराया बनि पंडित जी, हँ। कन्यादान भऽ गेलै तब सिन्दूरदानो करबा दियौ ने। तऽ करबा दियौ, लिअ। मेहमान, उठू। उठू। सिन्दूर कतऽ यऽ? गेलै छै। आ सोन, सोन, सोनाके सिन्दूर पड़ै छै, सोन दियौ ने। दियौ। सोन लेलियै हन? दियौ ने। तो बड़का मंगलसूत्र है। दियौ ने, विध के विधे होइ छै। उतारू, उतारू। रुक रुक। लिअ, 5 बार दियौ। खबरदार समधी, समधी बंद करो। सिंदूर दान नहीं हो, सिंदूर दान नहीं कर देब हम, हरगिज नहीं कर देब। समझ। हाँ। की बाजि ई की रहल? बजै छी अहाँ? की बजै छी? शुभ- शुभ। सही बात बजै छी रे। अखनी हमरा पता लागल, पंडाल में बैठल रही तब पता लागल जे सिंदूर दान भऽ रहल है। ए, हमरा से पुछली आयो, पुछली आय? यौ। समझ, अहाँ से की यौ। पुछबै जब सब विध भऽ गेलै तऽ एकटा सिन्दूर दान नहि बचि जजमान गेलै। लड़का के बाप यऽ। सिंदूर दान तऽ बच गेलै, लेकिन मांग जे हम केने रहे से अहाँ चुकता केलियै सामान? हाँ। समझी, सबटा सामान के तो पैसा हिनका दऽ देलियै ना, किछु ही बचि गेलक। यौ। तऽ बेटी के जब दुरागमन करबे, ओहिमे हिनका जो ए, हमरा सिखाउ नहि, बुझलियै कि नहि बुझलियै? सही बात हमर बाबूजी कहलक हन। ओहिना लोग गछ पूरा मांग लगे। पहिले करू आ तकर जब बाद बेटी हम के बियाह बियाह पहिले भऽ विवाह जाइ होय है दियौ। तब बाबाजी के ठुल्लू देखा जाइ है। यौ, नहीं, पहिले नहीं, विवाह होय दियौ ने। ए, पहिले विवाह होय पंडित जी। दियौ ने। ए, चुप रहो पंडित जी। मांग पूरा हेतै तकर बाद बियाह हेतै। समय 5 आगे नहि। लाख रुपया मांग केने रही आ 5 भरी सोना, ताहिमे यहाँ 2.5 लाख रुपया देलिहन आ 2.5 भरी सोना देलिहन। आय, उ सामान जे बकिया है से चुकता करू, तहन तऽ शादी होत बेटी के, नहीं तऽ अखनी लड़का के घुमा के लगा मरगा पर से हम वापस। समय, जेकरा जेकरा कहने छलियै पैसा लए महाजन सबके, कोइ नहि देलकै। सब समय दऽ दऽ के मुकरि गेलै, ताहि दुआरे हम अहाँके पैसा नहि दऽ पेलहुँ। है, नहि देलक तऽ हम की करू? ओके ठीका गछने छियै। ओ लड़का बाजार में मिले है से अहाँ उठा के लऽ के चले जाओ। यौ। मेहमान, कम से कम अहाँ तऽ ई समझैके बेटा कोशिश के करू। जे पढ़ा बाजार में लिखा के जे मिलै छै, डिग्री हम लड़की दिलेने के छियै जे बाजार में फोकट मिलै में यौ, फोकट में। ओइ। समझी, ई की बाजल छै? जानै छथिन, बेटी के बियाह में बियाह से ज्यादा विध भारी रहे छै। जे जुड़लेन सबटा हिनका देलियन, हाथ जोड़ै छियनि। हाँ, कहलकै बाबरी वाला घरो चा अथी बड़ा चाही आ कोठा वाला घरो चाही ओइ। आ रुपया निकाले यौ, यौ, कानी कुटुम, कहै यौ, छै हमर बात माझी। सुनू, यौ, कानी हमर बात माझी। सुनू। अरे, दूसरा के धन संपत्ति लऽ के राजा बन जेबै अहाँ? हे भाईजी। कहू ने। उपदेश नहि अहाँ दू तऽ पंडित बाजबे जी, नहि हमरा करू। उपदेश। अच्छा अच्छा, जिनका बा औकात न होगा, बेटी का विवाह नहीं होते की बिना दहेज के? दिनो हाँ, हो कोन या बात हो कहै छी? नहि, हिनका वैसे मोने मतलब बढ़ल नहीं जाइ है। छै। से तऽ मोने बढ़ल जाइ छै हिनका हाँ, सबके। दिनो तऽ दिनो दहेज बंद होइ छै आ हिनका ए, मोने बढ़ल अहाँ जाइ सबके छै। कारण समाज बदनाम होइ छै। समय, दहेज के अहाँके लेनदेन सामने करै हाथ छी। जोड़ै छी, शुभ शुभ के विवाह होय दियौ। बियाह शादी जब भऽ जेतै तऽ जते हम अहाँके गछने छी से दऽ देब। हाँ हाँ बाबूजी। बाप रे, सुखले में चाहे छी बेटी हमर रानी भऽ जाए, रानी भऽ जाए। ये नहीं। अहाँ के पास बेटी ये? बाबूजी। अहाँ के पास बेटी ये? ए, हट करो, हट जाओ। बेटी ये अहाँ के पास? ई नहि समझै छथिन मेहमान। अहाँके हम साउस भऽ कऽ हाथ जोड़ि रहल छी, हमरा बेटीके अहाँ सिन्दूर दऽ दियौ आ जे जुड़ल से अहाँ से हम भीख मांगि रहल छी, हमरा बेटी के ए छौड़ा, हमरा से बिना पूछल कदम आगे बढ़ेबे तऽ फेर तू देख ली है। नहीं बाबूजी, चलू। हाँ। चलू, नहीं करे। जाऊ ना। रुकू ना समझी। यौ। नहीं नहीं, ई विवाह नहीं भऽ सकैया। जे मांग है से पूरा करू, तहन तऽ बियाह होत अहाँके बेटी के, नहीं तऽ लड़का वापस लऽ रुकू ना समझी। ए, जा, जा, जा। रुका तू, रुका। ओते गिर गेला से कोनो फायदा नहीं है, रुक जा तू। बेटी बियाहली कोई रहली, भैली हम कंगाल, दमदाया के बेटी लागेल समधि सारा माल। दहेजिया के कैसन, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। दहेजिया के कैसन, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। नहिरा से बेटी के डोली चलेला, नहिरा से बेटी के डोली चलेला, ससुरा से बेटी के आरती उठेला, ससुरा के बेटी से आरती उठेला, जला देली ससुरा में, जला देली ससुरा में मोरा राम, बनी कैसे बेटी दुल्हनिया राम, बनी कैसे बेटी दुल्हनिया राम। नाटक नहीं देखाओ नाटक, नहीं तो चुकता करू बाकी वाला सामान। चला बाबूजी समय चला आके प्यार पकड़े छी। बाबू पैर तो छोड़ा हिनकर, पैर छोड़ा, एते गिरगिरे लके कोनो फायदा नहीं छै, हिनका सबके कोई असर नहीं छै तोरा आंसू के। दाइ एते तू पैर पकड़े छै कोनो एकरा के कोनो मतलब नहीं छै। कोन उपाय कयल जाय आब को जे मरबा पर माया लगे है तब तो चुकता कर दियौ ना, कथी चुकता कर चुकता दियौ। करियै, ई सब विध व्यवहार भ गेलै आ तब जे कहै छी हां शादी नहीं होतै, ई कोनो बात भेलै? आँय? फोकट में? ई कोनो बात भेलै? फोकट में रखल हमर बेटा आय। हमर बाबू के हाथ पैर जोड़े लेकर मतलब ही नहीं कि हम सब कमजोर छियै, ठीक छै ना, कमजोर नहीं छियै। आ कथी कह लेबै अहाँ, कथी कह लेबै ये? आइ मरबा कथी? पर सगर चलि जेते रहे बारात घुरि कऽ दुल्हा के लऽ कऽ, तऽ ओकरा बेटी वाला के की बीतते तोरा बुझथिन हमर माय तू बजबे। शांत रह, कुछ तऽ जा नहीं कऽ होतै। पोखरी में डूब के मरि जाओ। चलो चल डूब के मरतै, अखना पुलिस के बोलाबै छै, पुलिस के फोन करै छियै, सब विध व्यवहार कऽ के शादी नहीं करथिन, ई कोनो बात भेलै? हैं बेटी कथी मजाक है? अरे ओनाहिते डराबै है, चल। चल, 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 ओनाहिते चल, डराबै चल, छियै। चल। सही बात। अखन तऽ हम पुलिस के बोलाबै छै तब हिनका सबके अंदर करबाबै छी हम दहेज के चक्कर में। रुको जल्दी से फोन कर, फोन कर। आखिर बेटी हेलो हेलो दरोगा साहब। हाँ बोलिए। कहै छलै हन कि हम हमर बहन के शादी भऽ रहल छलै हन। कहाँ से बोल रहे हैं आप? मंगलपुर से। जी मंगलपुर से बोल रहे हैं, बोलिए। हाँ हमर बहन के शादी भऽ रहल छलै और वो तो शादी के बीच में छोड़ कऽ और दूल्हा के बाप दूल्हा के लऽ के जा रहल छै। अच्छा दहेज का है कोई चक्कर क्या? दहेजे के चक्कर छै, दहेजे के कारण। ठीक है हम भेज रहे हैं यहाँ पर में आदमी। ठीक है जल्दी भेजिए। ठीक ठीक है, ठीक है भेज। दाइ की कहलखुन? चला बाबू आबै छै पुलिस वाला बात आ तब करे। हिनका सबके जब अंदर कर दे ना तब जाके पता चलते कि कथी सच है कथी जिंदगी झूठ भर है। अहाँ सब ए, जेल में सड़ कुछो नहीं जायब। कह पायत, कुछो नहीं। कुछो नहीं कर सकते। ओनाहिते हवा दोसरा के देबै, ओनाहिते हवा दोसरा के शादी देबै। बियाह गुड्डा गुड़िया के खेल है। एको बेर आब अंत में कहै छी जे बात मानि जाओ, हमरा बेटी के अहाँके सिंदूरदान हुआ नहीं, दियौ। एहन एहन लोभित आदमी के ना कठोर अहिना आदमी करबाक है चाही। समझी। जब तक सजा नहीं मिलती सब सुधरे वाला नहीं छै। समझी का केतबो कुछ कहबे तो कठोर है, कठोर है, कोनो फर्क नहीं पड़े हिनका सबके, बस पैसा के भूखल है, पैसा के अलावा कुछ जे नहीं सोचै बात छै। हम हेबाक कहि चाही, देलियै एक हेबाक चाही बेर, सब। उ बात हम वापस नहीं लऽ सकै छी। हाँ, मरमा नहीं के ददमा देखिए। ई बात हेबाक चाही, दहेज लेन देन कानूनन एहन एहन अपराध इंसान के छै। कारण बेटी आजकल बोझ बन गए बाप बताई के, एहन एहन इंसान के कारण। आप ही कॉल किया था क्या? हाँ हाँ गोर लगे छी, गोर लगे छी दरोगा बाबू। दरोगा जी हाँ ये तो क्या कारण है यहाँ? अब तो शादी भ रहल है। जी जी दरोगा जी सही में आबि गेलै रे, सही में आबि गेलै। तू तो कहै छला झूठो कहै, झूठो कहै, लेकिन आ तो देखै छी हकीकत में चलि गेलै। दरोगा जी देखियो तो है लड़का ई दुल्हा है दुल्हन हमर बहिन छै और से बीच मंडप में सिंदूरदान छोड़ के ई दुल्हन निकल रहल छै एतऽ से और सब एकर बाप करवा रहल छै। सब विध व्यवहार बुढ़ा। भऽ गेलै, ओहो दहेज के कारण, तब ओहो दहेज चाहिए। दुल्हन के लेल नहि करऽ जी सर। ए बुढ़ा, तुम्हें मालूम नहीं है बिहार में दहेज लेना लेना दरोगा जी कितना दरोगा जी अपराध है। दरोगा जी चोटला हमरा इतना बाबूजी के मार छोड़ दे। मारेंगे। हमरा बाबूजी के मालूम छोड़ है दे। कि नहीं बिहार में दहेज बंद है? बंद तऽ है का सरकार, बंद है का, लेकिन अखनो जे गोपनीय रूप से लेन देन चालू है, ताहि दुआरे हमहूँ लऽ रहल छियै ना। सब अहाँ सबके कारण होइया, तुम्हारे अहाँ सब तुम्हारा दहेज लै ऐसा छियै ऐसा ताहि लोग दुआरे सब होइया। लेता होगा, समझे ना? क्या हो रहा है? शादी नहीं कर रहा है क्या दहेज के लिए? नहीं, सिंदूरदान नहीं, नहीं देखियौ होतै। दरोगा साहब देखियौ, सब चीज सिंदूर भऽ गेल देबा छै, दान करवाबै छलै बीच में रोकवा देलकै। सब विध व्यवहार शादी भऽ गेलै। करवाइए, हम देख रहे हैं हाँ। कौन दहेज लेगा। चलो चुपचाप शादी सिंदूर दान करवाइए करियो। आप। ए क्या रे, क्या रे? नहीं चलो नहीं। चलो, जबरदस्ती है रे। सिंदूर दान करू। आइ के लड़का लऽ दऽ के समझदार मारना हो के खत्म कऽ दियौ ना। घूस दे या मारू यहाँ। खबरदार। घूस दे या शादी मारू। करना। आप शादी करवाइए, हम इसको ले जा रहे सही थाने। कहै छै दरोगा शादी बाबू। करवाइए। नहीं नहीं नहीं, आ पहिले हमरा लाइफ पर बाबूजी के भूत छोड़ जे दिया। छै से बात से नहि भागै छै। अहाँ एलियै तऽ देखियौ तुरते जे छै से गिरगिट रंग बदल के तुरते तैयार भऽ कहावत गेल। नहि छै कि जब सीधी उंगली से घी नहीं निकले छै ना तऽ उंगली के टेढ़ा करे पड़े छै। टेढ़ा करऽ पड़ै ना तैं बैठ दुआरे। बेटी बैठ। बैठ बुच्ची। लिअ। बहुत बहुत धन्यवाद दरोगा बाबू जे अहाँ ठीक समय पर आबि गेलहुँ। लिअ 5 बार। सोन से लिअ, सोन से। सुपारी के बाबू। साथ सीता बाबू। उधारी लिया मांग जा, जा, जा। सिंदूर लिअ 5 बार, 5 क्या बार। ज्यादा कर रहे हैं, क्या ज्यादा कर रहे हैं? उधारी लिया मांग सिंदूर लैला रघुबर सिर पर शोभे पाग सीता सब दिन रघुबर सिर पर शोभे चंदन सीता हाथ में शोभे कंगन सीता उघारी लिया मांग सिंदूर भऽ गेल, भऽ गेल। पूजा पूज। सीता उघारी लिया मांग सिंदूर लैला रघुबर सिर पर शोभे मांग दरोगा जी, हमरा बाबूजी के छोड़ दिया, छोड़ दिया। सिंदूर कऽ देल, सिंदूर भरि और देलियै। काहे देंगे हैं? और दहेज लोगे क्या तुम लोग? नहीं नहीं नहीं। सरकार छोड़ दिया यार। छोड़ नहीं सकते, उनसे बात करना पड़ेगा हमको। जजमान, जजमान, जजमान यौ नहि कानू आब दरोगा बाबू के की कहै छै कहियौ। नहि कानू, आब आब किछु नहि हेतै। आब कुछ न होते दाई, तू चिंता नहीं कर, घबरो नहीं। आ जे कुछ होतो होता ससुरा में ककरो कोनो तरह के दुख देलकौ बाबूजी, तऽ हमरा फोन बाबूजी, करिहे। हमरा बाबूजी क्या के कर रहे जीवन हैं? दिया। आब छोड़ि दिअ, आब तऽ बियाह भऽ गेलै। बियाह नहि होइतै तब ने पकड़ि के लऽ जायब। छोड़ि दियौ, अगर पकड़ि के लऽ जेबै तऽ हमरे एकर इज्जत नहि हमर इज्जत हाँ जेतै। सरकार ठीक है, कहैया हमार समझ ठीक है कहैया। आप कह रहे तो छोड़ दे रहे हैं। ठीक है दरोगा। अगर कुछ गड़बड़ करे तो हमें कॉल कीजिएगा फिर से। ठीक हाँ है, ठीक। दरोगा बाबू नहीं कोनो गड़बड़ी नहीं होता। समय गड़बड़ी हेतै तऽ चलू अभी दागरी करू, चलू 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 चलू। अगर सीधे मुँह से ई सब कर लेती ना दाइ गे। बेमानी नहि होइत अहाँके साथ नहि। खाती कहलियै मोबाइल दऽ दे दाइ के, अगर कोनो तरह के दिक्कत हेतै कोहबर घर में तऽ हमरा चोरा के फोन करतै। दऽ दे चोरा के। के दाइ मोबाइल चोरा के राखि ले, नहि केकरो देखऽ दिहे आ कुछो कहतौ कोइ तऽ हमरा फोन करिहे। लेकिन एगो बातो बर्दाश्त कऽ के रहिहे, की करबी बेच। कहलहुँ सामान सब लऽ लिअ। अरे बर रे जतना से हम सिया देखी के पोसलहुँ, हम सिया देखी के पोसलहुँ से हो बेनरमा सूरज अरे बर रे जतना से हम सिया देखी के पोसलहुँ, हम सिया देखी के पोसलहुँ से हो राम बना नहि कान, मन खराब भऽ जेतौ। नहि कान, नहि कान, मन खराब भऽ जेतौ। नहि कान। दरिया भिजै है लोराबा, दरिया भिजै है लोराबा, किनारा के हीरा दे कठोर यार अम्मा जी के खाना ने दरिया पानी लेने आही। कार रे लाले लाल डोलिया मुझे बौआ बौआ हाँ बाबू बाल बाल बच गेली नहीं तो तीन छोड़ के भीतर में चल जेती का से तऽ सहिए कहै छक बाबू हाँ अगर जे दरोगा जी तोरा पकड़ के आ हमरा पकड़ के लऽ जैते तऽ मारि हैंडल मारि हैंडल सोझ कऽ देता क्या दुआरे ना बात के घुमा देलियै 2.5 लाख लेकिन चलि गेलहुँ। नहि बुझतै। हरिया समुद्र रंग हरिया गेला बाती गोर लगै छै बाबू। नीके रहू मेमा, लेकिन शादी तऽ कर्मा कैलू हमरा बेटी से, लेकिन कते घिना के रखबै, बदमाशी नहि करब। आ नहि तऽ समझी दहेज के लोभ लालच छोड़ू। जे दुर्दशा केलखिन आ जे घिनवा घिन भेलै, सबटा बात कहल एते सुनल भूलि माफ जेथिन। करब। हाँ, हम बिसरि गेलियै, अहूँ बिसरि जाउ। चौठारी जे गलती सलती भऽ गेलै से माफ करब अहाँ। फोन करैत रहब। माफ करब। नमस्कार समेत। समधी जी, नमस्कार। चौठारी के भार लऽ के आब, बुझलियै? सब व्यवस्था केने रह, बिदागरी कऽ देबै हमरा बेटी ठीक के। है, ठीक है। एकदम एकदम, चलै छी। चलै छी नमस्कार हम। समधी जी। नमस्कार नमस्कार। तऽ जजमान, हमहूँ चलै छी। ठीक है। है ना? दक्षिणा आयत काल्हि खुना। हँ। तऽ दऽ काल्हि देब। खुना के हिसाब हिसाब कऽ लेब हम। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो जे अपना गांव समाजमे दहेज प्रथा चलिए रहल है आ दहेज के कारण ना जाने कते बेटी के रिश्ता टूटि जाइ है। ताहि दुआरे अहाँ सबके कल जोड़ि के विनती करै छी कि नहि अहाँ सब दहेज लेब आ नहि दहेज देब। दहेज देना और लेना दुनू कानूनी अपराध है। ताहि दुआरे अपना समाजमे दहेज मुक्त करू, दहेजके